बल छुंदल राधा मैया ओ हो ले उता जल्दी बल छुंदल राधा मैया आ बल छुंदल कन्हैया जी मोर आले बल छुंदल राधा मैया बल छुंदल कन्हैया जी मोर आ बोछाली बजा दे कान्हा बोछाली बजा बैठे कान्हा यमना किनाला बाबे जोर आ बोछाली बजा बैठे कान्हा यमुना किनाला बाबे जोर ने हाँ रे बेटा तू भल भल के लाम धाई दे के उबी के वल ने दे छो खदा छम चारू को तन छिरिया छिरिया के दिह पता है ना हाँ। अब छड़ देवाली दिया गेलै आ ई भर भर के आ तब दू हन्ना के कोठली धाई धाई बनवा दे के है अच्छा हाँ। अब ते कोलो भैया गेले कलो धसाए गेलै शौचालय बने गेलै हाँ। आ बस रहलै रूम बनावे के दूटा रूम खूब बढ़िया जी का बनबेबै ऊपर से छत पिटे रे बुझला कि ने ये हाँ। छत पिटे भी ना तो छत पर चालू कता बंदली जाय के हो हाँ वो तो हमरा बुझली? दीही के ने तू तो बद बदमाश से छत पर से जाके कूद जेबे वो तो हाँ। बदमाश से तू से ला उठा अब पता है हाँ, ई सब कही ना। छोटका चाचा देखतो बकनंडा जे हो एक नंबर के ओकरा तो देख के छाती फटतो जे ओने के छाती ओकरा तो फाटते मिलगी उठत लो का काल फाटत दही दोसर के छाती फटत कहते अपना बेटा ला हम घर द्वार नहीं बनायब आँय? छाती फटत नहीं तो फटत दही ओने देख देख के दुश्मन माँ सब जड़ते ओहने जड़ते आ जड़ते दिन जेते ओकरा सबके बुझलिए कि ने तू कहीं को नहीं सोचे कोनो बात तोहर माय अभी हो तोहर माय बाप बुझली है हाय ओरे बा हाय वाह वाह आहा हाय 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 क्या रे क्या रे ए छाल चाचा हाय हे की की बोल छमाइल के बादल कला की बोल? लहा का माइल बचला कथी छिए तू की कबू की बुझासी की मालिक ले की होय एकरा मिल के उठे गे हमरा से यहाँ पोछला जे यार बोलरी बनवा बोलरी हाय हाय मट्टी भरवा दे हे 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 वो तो कथी ना तू नहीं ना तू नहीं बता ए! के my बाप के अलुआ वाला बात ने बाजा चाचा न तो एक फाइन दबा के छुपा ली हाय रे हाय रे हाय हमर बेटा के छोड़ो हाय छोड़ो हमर बेटा के की बुझे छ की बुझे छ मार हमरा छाल कखन से छोड़ने जाय छोते हैं मार लग लग पदर खसवा के बोली फूटे नहीं हां नीक से बोली फूटे नहीं हमर बेटा के कोई मार माल है मालबो ना छोड़ दे लाली चाट देबो पटवारा भेलम ने मदन को देबो छला तोरा आ तू कोन रे खिचल ना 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 छोड़ दे लाली छोड़ दे लाली ना ना छोड़ दे लाली काट दे छे छात से चुपचाप ना, ना। राख ना ना हाथ हाथ के मार गए ना रे जेल में चल जेबे को तो घर के भोगतो घर के भोगतो आ आ आ साला मिल के उठो ले की बुझे छी हमर बाप नहीं तो ओकर बेटा मर गेल ले ले फलिया ले तो फलिया रे कोनो काट के तो मत पूछ के कर कथी ला पूछ के प्रधानमंत्री छियै प्रधानमंत्री तू हमर बाप छे हाँ। तो हम पूछे ला जाओ कि दादा छे हमर कथी रे आय कथी कथी छे तू हमर बुलडोजर मंगा के पूरा तोड़वा देबो हम देखै बाप छियै हम के तो हिम्मत एबे नहीं करतो ओकर बेटे ले बाप पर नहीं जाओ कन्या को बाप लाई ले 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 मार रे मार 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 दे यहाँ बालों में गाड़ दे मार यहाँ बालों में गाड़ बदर खसवा करने का तो कौन से मन पकड़ मन पकड़ मन पकड़ है अब मैं गए गए क्यों नहीं चले क्यों नहीं चले हम चाहे छी शांति से बात करत त से नहीं लड़े चल लड़े चल लड़े चल चलो मार दिया मार दिया मार दिया छोड़ हमर बेटा के हमर बेटा के हाथ छोड़ मार दिया एक तरफ कोनो मर्डर होतो तो होतो साला यहाँ मत्ती में तोरा मार के मिला देबो मिला देबो कोदाल ला ना हम हाल के काट के आते मिला दे ए, सपना देखैत रहिया देखू देखू हम अहाँके तू कुछो जे चाहै छै कि बिल्डिंग बना कऽ आ से संगे जे राज करी से नहि हुए देबौ हम से नहि हुए देबौ हमहूँ देखै छी केकर बाप में हिम्मत है के हमरा घर बनावे से रोके देख ले छियै देखै छी हमहूँ गे और अहाँ सब शांति से बात कर छी अगर एना शांति अहाँ नहीं रह देलियै बाप के तो हम छोड़बे नहीं कहले छै हमर माय पर हाथ तो फिर के छले हां रे बेटा रे, नहीं छोड़ेगा रे एकर मोर चल दे नहीं छोड़ेगा मार ले, मार तू मार तो खुमे फाइके फाइके मार मार चार के होच कर बजर खसुआ काला के खा दे छिए के पपैया काट दे आब साथी छुई हाँ तो पहिले छोड़ तो पपैया मार देब छाना तो या दिला दे छियो हम चाहे छी लड़े नहीं आ लड़े हा सबके मारने पीटने घुरे हा कथी मग छी त कमजोर छियै कमजोर छियै या कोनो मने की रहै हो बीकानेर में त तू की बुझै छी के मार दियो आय हमरा कथी दबदबा धरी ये त तै दुआरे तू सोचै छी मौगी के दबा देबै हां हमरा तू दबा मौगी दही तोरा से कम नहीं हां कथी? तोरा से कम नहीं हां नचला छै तू ले मौगी ये धोती त चका देबो त तोरा छोड़ देबा धोती त चका कोदार से दू टुकड़ी क देबो कोदार लगा के दू टुकड़ी क देबो हमरा हमरा बेटा के हाथ में लगाब सकै छै हाथ नहीं लगाब सकै छै तू केकरो बाप के अख्तियार रह गेल ले जब कुछ बिगाड़ ले ले तोरा बाप के हिम्मत नहीं है जे हमर घर के बनस रोकतै ए कोदारी सब पूरा खाइ देबो गन्ना के अपन फुटा रे रे हे ना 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 हट हट ई दाऊ छुई छो रे नहीं ना छाल के कपार फैले देबै छोड़ रे बेटा ना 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 नहीं, कपार फूट जेतै। फट जा तू पीछे कपार फूट जेतै। फूट जा त फूट जा कपार फूट जेतै। अरे खून बहत गनी मत ये हम हो पहिले फैसला करा ले तकर बाद घर बना देबो नहीं बना देबो हम कथी के फैसला ई हमर जमीन है हमर जमीन हम घर बनेबे के रोके वाला क्या से तू के हो रोके वाला क्या हां या से के हो गए हमर से के बेला जिया निर्ला जिया हमर से के तो अब नहीं अब हमर बेटा के है ढोरबा के बहू हमरा घर पर जाके कहलकै जे गेले हन मर्दाबा मारि करे अच्छा, अच्छा। बड़का भाई रहे बाहर में आई देखियो अपने अपने मारि पीट करे नहीं नहीं चलो मार पीट नहीं कर देबे छोड़ा दे छोड़ा दे। नहीं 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 बाप रे ए चलो ले छके बीच में से सब हट जाथिन हट जाथिन पीछे से हट जाथिन हट जाथिन तू छोड़ आ छोड़ आ छोड़ आ छोड़ आ छोड़ देख लियो देख लियो ना करबिही अरे कथी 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 किया कथी कथी किया कथी बाप के अलुआ चाचा बाप के अलुआ चाचा है हमार झगड़ा झगड़ा नहीं कर सुन गुजना नहीं तो बम निकाल देबो शांत रह ना, गुजना नहीं शांत रह किया कर दै छी किया कर दै छी गाड़ी किया नहीं देबै मुंह समझा लेला का हां हमरा से पूछलक नहीं आ से एकर बीकानेर में रहै है आ देखियो ना बाउंड्री करा लेलक हन माटी खसा लेलक हन आ चाहे बिल्डिंग बना के सब राज करी अरे शांत आ रह तू जे कुछ कहले छी त हमरा से पूछे ला आबै छै पूछे ला आबै छै ए, बाज ए कथी के ए, के छुपा जाना जब सारा हंसी बंद हो बाप ने लाबते लाते त तू हमरा अरे मलबा सुन ना सुन ना लाल। मलबा हां सुन घर छोड़ के केना सुन। लिहाज कयल जाइ जे कथी के झगड़ा हमरा तोरा छोट संग होय पूछे है, लड़ाई छै होय है? बोल बुझा हमरा से बात तो सुनथिन पितिया देख लगतौ लियो ने ना बाप है छह हाथ बेटा नौ हाथ बनेगा नौ हाथ खाना छाल काट देबो तो चुप ना काट देबो तोरा तो बच गेला छुकुल छोड़। कथी ला छोटा झगड़ा कर देबो, करै छह छी इंच कथी ला झगड़ा नहीं करै छी? चाचा एकरा मुंह थमा ले का अच्छा सम्हारते ना मुंह सम्हारे ले बस बस ऐ सब सब भऽ जेतै बस बस ऐ कनी सब फैसला भऽ जेतै बस। झगड़ा नहि कर कहू आप की होतै केना यहाँ भेल? समाज पूरा बात में क्लियर से फैसला। कहू हमरा फरसिया के सुन लेथिन हमर बात पहला कान झगड़ा खोल होई। कऽ। हमर बात सुन लेथिन पहिले हे यहाँ क्या सुनते पहले हम सुनते एकर बाद कोन निष्कर्ष अहाँ लेबै कह ना फरसिया के कह यौ हम आ एकर से आ एहि चोट्टा के बाप सहोदर भए भेलियै बुझलियै कि नहि बुझलियै सब जानै है हाँ आब कोनो काज जे करबै तऽ भैयारी से पहिले पूछ लेबै ना आय आ एकर से फोन केलकै आ ई धाय सही मट्टी खसा लेलक मतलब मिस्त्री के बजा के देव छत देवाली दिवा लेलक बुझियौ तऽ आ हमरा एखन तक सूचना नहि भेटल हन है चल पंच बाबू हम लोग अब छीन लिया था अच्छा सुना। आइयो हम अपना हक हमरा इच्छा मैंने मंगरुआ बना कर एखन तक बात के पता लागल हन आ तब हम बम चलेली हन सरपंच बाबू एकर से सुन लेलखिन अब हमर बात सुनथिन हां कहू कनिया सबसे बड़का एकरा ये एहि बात के दिक्कत छै आ छाती एहि ला फटे छै कियाकि हम छड़ देवाली दऽ देलियै आब दू हन्ना के कहलियै अगर रूम बनेबै पक्का वाला ते दुआरे छाती फटे छै एकर। हाँ हाँ मान बुझियौ। कभी है बात अरे ओतै है। दोसरा के देख के हमरा किया छाती फटत आँय? वेहा होय हो तोरा वेहा होय हो और किया? कथी और कथी रे भगवान जे एतने देने है तम एतने में रहब नूने रोटी खा कर रहब लेकिन मर्दात से रहब तो से तुम केना कथी छै ला बाप के आलुआ लाबै कथी छल ला छै? तऽ हिस्सा दऽ दियौ रे हिस्सा दऽ दियौ ले दो दोछला छन छन लेने छी तऽ हम ले देखियौ जाइ छी तोरा देखियौ देखियौ ढोरा केना के बाबू तोरा दादा में हिस्सा ई होतै ना ई हमरा अपना अपना बाप के हिस्सा में हिस्सा ना याद बना आया रहल दी छै हाँ, हाँ। सुनू ना ई अपना हिसाब ने बना रहल छै, अहाँके हिसाब ने ने बना रहल है यऽ। नापी जोखी भेबे नहीं केलै, अंदाजे बना लेबै यहाँ अंदाजे। देखियौ तोला तऽ कहि देना है पोखरी महाल पर का छपरा जमीन तू लऽ ले हमरा। ओ ऐसा बेसी आए होता कहि देलका कि नहि? गाँव में के तू ले, हम पोखरी महर पर जाके हम लू ना। भाई यौ, गाँवो में दू हिस्सा जहाँ भऽ पर जेतै। साँझे साँझे अहाँ सुतऽ ककरा घुम चिन्ता जाए घर करै में। छियै? ए ए ढोरबा, कैला तू आपस में तू सब लड़ाई झगड़ा करै छै? समझा अपना में झगड़ा नहीं नीक से करू। सरपंच बाबू नीक से समझा देथिन। हमर घर वाला घर पर ना बेरी बेरी हमर झगड़ा करत रही। हाँ, अगर भाई भैयारी मान के चली आगे बढ़ी हो तो तोरा और खुशी हेबा के चाही ना कि हमर भाई भतीजा आगे बढ़ी है। यौ भौजाई हमर आगे सरकार, बढ़ी अहाँ है। तऽ तेहने लोक छी, तेहने लोक छी अहाँ रे। कुछो करतै तऽ अपना जमीन में न करतै। बाप के जे संपत्ति ओहिमे आधा के हिस्सेदार छियै कि नहि हम? अरे तऽ ई वाला ई लेलकै तऽ ऊ वाला तू लेली ने, कथी दुनू के के? बराबर भेलै ने। ए जमीन जमीन के बात होय, एतऽ जे 10 लाख रुपया कट्ठा बिक रहलै हन आ पोखरी महार पर जे कहैया ओ 2.5-3 लाख रुपया में दऽ रहलै। अरे तऽ ओहो भाभी से ने ओकरो रोड जब- अभी फोर लाइन निकले वाला है तर। आ सरपंच जी, हमर बात सुनू सुनबै ना, छै? सुनू तोहर ना, तऽ सबसे बुढ़बा के जाय धरबे धरबे है की? अरे सुनू इहो ना बात यौ, है ना। हमरो हमरो बात तऽ सुनू कम से कम। बात सुनू। अगर ओतऽ पोखरियो भी पर आधा लेबै, हियो आधा लेबै, तऽ रास्ता से लियौ ना। तऽ वएह बात तऽ हम हाँ, तऽ कहै दुनू छियै। भाई आधा आधा बाँटि हाँ। के अपना में घर अरे बनबै भाई। है। अहाँ अपना में घर बनाओ देख ला। आ दुनू भाई मेल मिलाप से रहू आ दुनू भाई झगड़ा नहीं करू। सरपंच जी, ऐ, अतबे शांत रहू। कहथिन तऽ, अतबे कहथिन सरपंच तऽ। बाबू, झगड़ा लड़ाई नहीं कर। देखा। हम अभी जिंदे छी, तोर भाइयो भतीजा सब जिंदे हो की। हाँ। रह गेलै अथी के बात, पहले एकरा घर बनबे दी, बाद में हम एक दिन बैठक क के आ बटवार अमीन मंगा के नापी करवा देबो। ओ नहीं। बाड़ी तोड़वा देबै अहाँ? एक बार हमर हाँ, बाप किया तो छलै ना ओते छोड़ के ओ बनेतै तऽ ने। बने हमे जीतियै ना पिलर गड़े जीतियै। हयौ, ओतऽ जे है, कोई पत्ता बनबै लगै छै, ताहि दुआरे सुनू ना, यौ। सुनू ना, कोई बनबै छै तऽ 1 इंची छोड़े के बनबै छै। एक हाथ छोड़े के बनबै। बुझलियै? सरकार ना अहाँके एक अमीन इंची एलै ना जमीन नहि लऽ नपैया लेब। भेलै ना अरे हमरा सब सूचना एते तू देलकै। हमरा पर छोड़ दे, हमरा पर विश्वास हो कि नहीं, भरोसा हो कि नहीं हमरा पर? से अरे बुझला नहीं सरपंच चाहे, बाबू, नहीं चाहे बुझला। एहि घर के बनबै छै पहिले एक बेर बैठाल भेल छलै अपना गौआ में, तऽ कहलकै तू ओतुका लऽ लिहे। आइ हमर तो ओहिमे बाप हमही छलै। छलियै ने। आ छलैये कि नहि? ओतुका तू लऽ लिहे आ तुका हमला आ दऽ तू दे। के झगड़ा कर छै। आ ओहि ओहे भाई ओहि होतो, कला ओहे में भौजाई हम होतो, कहि ओहे देने है। भतीजा होतो। आ जब आ हम बनि सब गेल बीच में तब ई बदनाम आयल होतो। आदान अरे प्रदान। हम की जाने गेलियै, हम तऽ बुझियौ जे बाजार समिति में रहै छै ट्रक पर, बुझलियै, लोडिंग आ अनलोडिंग दिन राति करे में लागल रहली, ओहिके ध्यान घर बार के नहीं दै मेल छै। मिलाप से रह। आँय? अभी साग के सीजन है। बौ, एकरा हमरा तोरा फोन साग कऽ बनतौ, कहलक। तोरा घर में तेकरा दऽ दी, एकरा घर में बनतै तऽ तू देखियौ, साग खा लिहे। अहाँ दुनू भाई मेल मिलाप से रहू, जे खाना पीना में रहै भाइयों के खेबै आ भाई के जे खाना पीना में अहों के, तब मेल मिलाप भेल दुनिया में। आ मेल मिलाप न रहत, अरे रोज कहै लड़ाई घर करू, रोज फूटे झगड़ा गवार करू, लूटे। आ दुनू अहाँ गोटा के आपस में भाई लड़बे आ तेसर कोई मजा आ ओहि लुटतौ। से अहाँ के केस फौजदारी हैत, केस फौजदारी में दुनू हाँ, भाई उजड़ दौड़ा जायब। कोच कऽ दे, चलू। एहन दिन नहि करू, एहन राति नहि करू, रे भाई, दुनू भाई मेल मिलाप से रहू। चलू सरपंच बाबू, चलू। आ नहि फैसला के मान रहली हन, ई जिंदगी भर के कोनो रहतै तऽ रहतै। अरे तो देख लेथिन, देख लेथिन। जहिना सागा भाती बंद छै तऽ बंद रहतै। सुनू सुनू सुनू, हमरो बात सुनू। कोनो नहि कोनो करे के छै, अपना भाई में मेल मिलाप से रहू आ कोई कोनो नहि करबै। जब मेल मिलाप से रहबै तऽ अपने चल। दुनू भाई में सामंजस्य लऽ भऽ जियौ जायत। चलू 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 चलू, आओ। सामान लै छियै हम अपन। चलू चलू। दाग नहि जाइ छूटै आदमी के दाग। आँय, हम जो। छोड़ि देबै? हम तऽ केस फौजदारी पर उतर जेबै, केस फौजदारी पर। जा, जा, जे जो, करे जो। से कर लिहे, सब केस झेल लिहे। फौजदारी नहि कर करे के लिहे। छै, अपना भाई में मेल मिलाप केस कऽ के रहै के फौजदारी छै। है हटू हटू। है, कहाँ जायब अहाँ? अखन एते थाना देबै हम थाना। कते यहाँ गोस्सा छी? छोड़ू ने ठीक से हाथ। रहू। अहाँ छोड़ू ने। है हम थाना जायब जायब। ई पागल है कनियो। देख लेलिए श्रोता बंधु, अखनो समाज में एहन एहन लोग है कि भाई भैयारी में कटमा कट करे ला तैयार भ जाए है। अब बतैयो, एक धूर भाई बड़के भाई लऽ एक धूर छोटके भाई लऽ तऽ की भऽ गेलै? ओहिसे राजा भऽ जेतै? ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर भाई भैयारी में कोनो चीजके बात होइ है तऽ आपस में मिलके बात के सॉल्व कऽ ली, नहि कि मारि पीट करू। नहि तऽ जहिना एकर घर बर्बाद भऽ रहल है तहिना अहों सबके घर बर्बाद भऽ जाए।